केहन है ये मिठाई? बढ़िया है। बढ़िया सड़ल बुझाइ छौ, देखो त खोदल। ए, ई कोनो आलू है जे सड़ गेल है? देखो त। नहीं नहीं, वो ओहने बहिने के आले लिव ना। हम पोता पोती ला लेबै। नहीं, हम खबै। आय? आय हो, हम नहीं खबै से। अबा हवा मिठाई अहाँ खबै? हम सब दिन से ही खाइ छी। ए हाँ, ला लिव ना, लिव ना। हम अपना पुतोह के कहबै कीन दे, अल्लाह ना। अब से तऽ यही बुझबी पुतोह के हे कहियो कन्या। कि केकरा कहियो। कीन दे तऽ। कथी? हवा मिठाई। गे दैया, ये धिया पुता लेके हवा मिठाई आ मामा मिठाई खाइ दिया। हमरा नीमन लगैया। अहाँ जे जाइए रोड पे धक्का तेकरा के चिकिन दिया। ई कथी यहाँ के लीला ये? तऽ अहाँ कीन नहि देबऽ तऽ? धिया पुता जकाँ रूसे यहाँ के सास। ये जे जाति रोड हमर पे बेटा कहने सब चीज कीन दिए माई के। एकर कनिया दास कमजोर है, जे रास्ता पर कथू वाला जाए त हमरा कीन दा, ऊ कीन दाई, बुढ़िया सनाई के गेल है। ए त किन न दी, एगो सास है दर दुनिया में, किन न दी। तो केकरा 10 गो सास होई हो? तोरा 10 गो सास छो? नहीं नहीं, से वो ब्रूस है, वही दो दुलारू सास है। चलू घर में, हम वहाँ रहै छी, धिया तो कीन दा पहले हम। ये धिया पुता के चीज है। हमरा कीन दा। ये माँ, ये ई खा के कह दे, ये में मारते के चीनी सब दियल रहो, ई कथी सब दियल रहो ये। केहन बात करे छी, ई नून वाला है। हाँ, हाँ। हाँ। हो, हवा मिठाई कहूँ नून वाला बिकाई है। ई हवा मिठाई नून वाला है। ई हवा मिठाई नहीं छो, ई बाबा मिठाई छो तो। नहीं नहीं, ई हवे मिठाई है। हो, हम सब यहाँ तक ले देख ले छी जे चीनी आ रंग धऽ के बनबै कल तो यहाँ देख ले, यहाँ देखने हो भाई, अभी से निकल लिए नून मिठाई। ये माँ, ये बीमारी के घर है, एमे रंग तोल देली कैला। ओहिमे दबाई देल है। है, केना दियो? एते कहैया देखी चा। सास त कनिको ना माया लगैया। मर जेतै त तू एकर जिम्मेवारी लेबो? आँय? हम नहीं लेबै, मरे के जिम्मेवारी हम नहीं लेब। गैस के प्रॉब्लम, 10 रंग के बीमारी बुढ़िया के, कुछो भ जेतै खा के त तू जिम्मेवारी लेबो? ए, गदैया हौ, केना पदाबै छौ हौ? सब ओहिमे ढुक जाइ। कथी पापा करी छै? है, त ई बजती तब न लोग कहते। ई, बुझाइ छौ जे आदमी पद हिते न। नहीं नहीं, आवाज वो ना है, लिव ना, लिव ना, है हमरो गरीब दुखी आदमी छी। अरे बा। यो अरे बा। माँ, यो नौटंकी भ गेलै बुढ़िया के। है, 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 कहाँ नहीं है ये? कैला कोने छी ये हवा मिठाई? है, कनिको ना माया लगे। ये तऽ कीन हाँ, हाँ, देबो। हाँ, खेले दियो, धिया पुता जका कनिया। कहीं यही बिना जे मर जाए अहाँ के सास। गदैया के गोरो हाथ पिट पिटबी गे माँ। ठीक है, ई कीन दा ना। देखिए, है, है। केना धिया पुता जका यहाँ के सास है? हो देखो, की न लागी बात नहीं है आय। 10 रंग के बीमारी कुछो भ जते, अकेले छी घर अरे में एक के। दिन खाइला से कुछो न की न दियो, एकरा ठुन के धिया पुता जका ठुन के न देखै छियै? कीन दा, हमर बेटा कीन दै छला। नहीं बुझती हमर माय। कै रुपया दै छो? 20 रुपये। दादा एगो, लेकिन बड़ महग दै छो हौ। अब की करबै ले। दोसर मर्दवा सब अभी तो 10 रुपया दै है, तू 20 रुपया दै छो। दोसर एते ना रहैत होतै। तोरा हम नहीं ए, देबो। ए काकी, जाओ आ एकरा खबै, मुंह में धरते मातर पिला जाए, ओहि दुआरे एकर नाम है नुनिया मिठाई। ए हवा मिठाई, नुनिया मिठाई, ए हवा मिठाई, ए हवा मिठाई ले जा जाओ, ए नुनिया मिठाई। अरे बा, त ई त गावे खत्म भ गेलै, सारे गाँव में तो बिक्रियो ना चल रही है। जाइ छी उत्तरवारी टोला में, ओहि गाँव में मारे धिया पुता लोग सब जन्माबै छै। कोन टिकै धिया पुता लऽ ले, एहि गाँव में तऽ धिया पुता नहि है, बुढ़िया सब रहली ठुनकित। जाय देबै गाछी देख के चलि जायब। ए आबा बेटा। अरे हाँ भैया। ओहि दिन अकेला तोर बाबू ओते डांट तोरा रे। ए क्या नहीं गेली घर में रही हम, एक दिन आओ नियरी बुझलो रात में। छ। तो जे आवारा जकाँ जे बौआइत रहै छी भरि दिना, रातिो के जे बौआइत रहै छी तऽ डरतौ ने? राति बिराति लोग घरे चलि अबै छै ने। तऽ कते रह बजे? तऽ आठे राति तऽ रह बजे, तऽ आठे रह बजे तऽ ओहि लागि मारलक, छोलनिए छोलनिए मारक अइले ऐसा। छोलनिए छोलनिए मारे करनिए तोहर तेहन तो मारतो न छोलनी जगह। आ हम तोरा खोजने फिरियो, खोज फोन लगैयो तऽ फोन न लगू तोरा। मोबाइल छीन लेले रहे। मोबाइल छीन लेने रहे। आ ई एना एना जे केस उस कट कथी बोल कथी बोजी? ए हवा मिठाई ले जा जा। ए, रुक रुक, एकरा सबक ए, सिखाबै छियै। नुनिया मिठाई। हे, हे, हो, रुका रुका। हाँ भाई साहब। रुका, कतऽ घर है? हो घर तऽ अब बड़ी दूर है, दिलदारपुर है। दिलदारपुर है? जी है। ओना कैला करै छो हमर दे, ओना ते हवा मिठाई पचेक जेतै, एमहर आ ना, लेबा तऽ देबो ना। तो लेबही लागी तोरा रोकल अहाँ ने, ओना कनिका छू लेलको तऽ देखो बड़- तऽ ई बौआ के मुंह कान चोर जका लगी, केना दूर करिया? हे, ओहन बात नहि बाजा। कनिका हमरा गाँव में आयल छै ने तऽ जवान सम्हार के बात हो तऽ हम बाजी नहि, जकर मुँहे लगै छै ने, देखै छ? आ तोहर मुँह केहन लगै छै? हे, कनिका ये मरा ना हो, एहिमे नहि भिड़ल कर ना। सुनो ना। तऽ कथी भैया ये तोरा? हाँ, कहा। आ, दिलदारपुर कहला ना? हाँ, घर दिलदारपुर है। सुन ना भाई, सार के मजा तो खबी छै। सुन ना। हाँ। कहलियो हवा मिठाई पहिले चिखबो तब लेबो। चिखनाइयो ढवा लगतो। हे। हे। ठीके बात कहै छियो। चिन्है छौ हमरा? हम तोरा चिन्ह के कथी करब? पहिले टेस्ट करबो, नीमन लगतो तब ने लेबो। ई आलू चप ना जे नून के टेस्ट कर, जो टेस्ट भेले रहै छै। टेस्ट भेले रहै छै। हम कहियो नहीं टेस्ट केने छी, कहियो ना खैने छी हम। तऽ 20 रुपया लाबा या खा ला। तऽ पहिले लै छियो, खबो, ढौआ तोरा देबो ना। तऽ उ कहलिए ले के खैबा ना। हाँ। बाद में तू कहबो कि हम नहीं लेब, तकरो ढौआ लगतो। वाह, ढोल। भैया। हाँ। एहन बात तोरा? अरे बात कोनो खराब बात कहलिए जे ओकरा तू जमाबै छ? हैं, धक्का नहीं मारा। जतबे कहै छियो ओतबे ध्यान दे के सुना। हम तोरा गाँव में धिये पुता से बेचे छियो। धिये पुते से बेचै छै तऽ हमरा से भेंट नहि भेल अरे छला। केना जाने कि दिलदारपुर वाला के ई हवा मिठाई है? हम नहि जानै छियो, दिलदारपुर वाला के छै या फन्नारपुर वाला, हम नहि चिन्है तू छियै। कैला मारपीट वाला बात करै छ? हाँ? रे साफ ले तऽ, ले तऽ। हाय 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 हाय, सुन बा, हाय हाय हाय। कथी करबै तू? कथी करबो? नहि देबै, 1 रुपया नहि देबै। कथी करबै? देख देख, है गरीब आदमी से देख, है जबरदस्ती न करे तू सब। हाय खो, खो, खो। हाय हाय हाय। खो। हाय हाय हाय। कोन नहि देबै ढोआ। हाय हाय, देख, है गरीब आदमी जो तू- कहलियो है चीख के हम देबै मार दे ढोआ। नहीं इधर 4 गो बेटी है, हम मार दे नहीं इधर ये बात चारि में गो बेटी है या बेटा, हमरा से मतलब है? मांगे है, है केना है? सा, चुप चुप लगिन सा, चुप चुप मुँह बंद कर। चौरी में आयल छी। देख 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 जाओ, हमरो चुपचाप रह। हाँ, गरीब आ, बचबो नहि करिहे, कतौ की छीन लेलक। हाँ, नहि तऽ सा फेर हो हो, ए, बड़ गरीब आदमी छियै, बात बुझा नहीं। हो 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 भाई साहब, हो हो हो, आओ आय आय। बचबे सा। आओ। चल बा, चल बा। दुरे बा, केहन पागल आदमी सब, केना जबरदस्ती कलकै, कनिको ने बुझी गरीब दुखिया के जीवन। ओ मरते नहीं तऽ इहे जे है से बेच बाच के धिया पुता के गुजारा करै छी, आ हमरा कहा 20 रुपया के चीज छीन के तोरा सबके कोन सुख मिललो गरीब आदमी के पेट पे मार लाग के? कथी भेलो ह? आँय? यौ। हाँ। की कहू, बड़ गरीब आदमी छी। से तऽ बुझि गेलहुँ, मुदा भेलो ह कथी? ए, एहि गाँव में बेच के जाइत रहली, उत्तरबाड़ी टोल में बेचे। हाँ। ई हवा मिठाई। हाँ हाँ। आ ये दूगो लड़का छलिए बैठल। अच्छा। एगो काले काले छाला पतरे पतरे, एगो मोटे मोटे छाला बड़के बड़के लंबे लंबे। ओहो। ए, जबरदस्ती हमर हवा मिठाई छीन लेलक, दू चारि फाइटो मारलक। मारलको ह? आ कथी कहै छी सार, तोरा मारे लगबो, छीन लेबू तऽ कोन बाप बचतौ? ए हे, ढोआ नहि देलको ह? नहि देलक। ओ की कहियो, ओहि दुनू सार से पूरा गांव तंग आ गेल है। ए, उ दुनू सार मिलके तऽ गांव के नाक कान कटा देने है। ओ गांव के गुंडा आदमी। ए, की कहियो, गुंडा आदमी सार के डेली मारै छियै। गांव में हम सब नहीं रह दै छियै ओकरा भी। सार सब दिन रहै छै चोरी में। यौ सरकार, आँय? तऽ मान लिए गरीब दुखिया के लूट के ओकरा सबके क्यों, जब लूठी के है तऽ धनिक मनी के लूटुक ना। हाँ। अब 20 रुपया, 10 रुपया, 20 रुपया के बेचे छियै तऽ ईमानदारी कहै छी अहाँके क्रिया, ओहिमे 8 आना फायदा है। नहीं नहीं, होत होत। 19.5 रुपया यही में लागत है। ए हे हे हे। हे, छोटकी बेटी के की कहू, सर्दी भेलै जे पोटा चाटि चाटि के जीबै छै। ए हे हे हे। की कहू, आ जेटकी बेटी के खखारे है, सुखि गेल। एह। बेटिए है। हम कहले अब अभी के समय जानबे कर छी कते महंगाई होते, तऽ- धिया तऽ। पुता के शादी बियाह नहीं होते एना आ केना मूर्ख होतै? आदमी छी, पढ़ल लिखल नहीं छी, आ भीड़ा काम करे में सार हम सकबो न करै छी। ए सार दुनू एनहे गेलो ह? हाँ, गेलियै। क्या कनिका ए। समझाइयो, एना जे कथी गरीब आदमी मरि जेतै। सुनाइ नहीं, तू तो बिहानो हेबा ने? हम तऽ बराबर अबै छी। हमर नाम है गरचुन्नी, गरचुन्नी। आ हम छी दिलदारपुर के। ए, दिलदारपुर के। हाँ। हम अहिए के छी, हमहूँ जिम्मेदारे छी एक लेखा से, बुझला? ए, ए। आप साबिक में रहली, अभी कनिका कम छियै। ओहि दुनू सार के आइ साँझ में ठीक करबै। करियौ, बुझलो? है, न तऽ- आ बिहान तोरा द्वारा ओकर गोटी खियबै, इलाज करबै। आ हमरा जे है से कई गो, 5-7 गो लगे भाई गेल। ए हे हे। आ केना दै छहो ई? 20 रुपये। 20 रुपये ह। ला, एगो दा हमरा, एगो दा। आ, एगो दै छी, दै छी। तो अपने हाथे दा, निमन एगो दा। ला ना। ला ला ला। आब जाइत छलियै ना चौरी में, जाइ छी घरे पोता ए, के दऽ के तब सरकार अबै। कनिका है कनिका। नहीं नहीं, होते नहीं। कहलियो हौ, दुनू सार हमरा गांव के नाक कान कटा देने है। है। ए, कोनो अगुआ नहीं अबै छै गांव में ए दुनू सार के खेला से। ए, ठीक ठीक। आ, की अथी। हाँ। आ, सुना ना। जी। तोरा ढोआ जे हो ने, काल्हि मिल जेतो, हम मंगा देबो, तू अबे करिया। है, सुनू ना। हाँ। अब हमहूँ न जेबै ओहि टोल में। हाँ। आ कोन ठीक है, चौरी में और कहीं लफुआ तफुआ सब होते। हम जाइ छी अही के गाम में बेच ले, बाजार कर लेबा, चल जाब घर। चला चला, होते होते होते। चला। होते होते।